आइ हम हिनका अपन नाना गाम घुमा रहल छियनि। केहन लागल अहाँके? बहुत बढ़िया गाँव छनि। की नाम छनि? रैमा। ये मेरे मौसा है आद्या, ये मेरे मौसा है। दिखा, देख इसकी शक्ल देखियो, लग रही है ना बेकार। तेरी मौसी क्यूट है ना? कौन तेरी मौसी क्यूट लग रही है तेरे को? मौसी देखा देखो। नाना बाबा बैसले छथिन। अच्छा क्या तो भगवती घर ही छे हमर नैहर में। आइ हम सब जा रहल छे हमर नानी गाम रैमा। हाँ हाँ चलू चलू। 2 मिनट रुको ना। या या रियू इमर इमर ई जाय लेल कते तत्पर भेल छै से देखियो। रुक आदू, रुक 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 रियू आद्या रुक। मम्मी जा रहल छै अपन नैहर और हम सब जा रहल छियै अपन नानी गाम। ई छोरा के एहिठाम छोड़ि देलियै। बहुत चालू छै। फिर गई ओकर मुंह देखी की कह देली काजल से। रियू कहि तऽ बाय नाना के। बाय नाना, बाय बाय नाना। मम्मा मुनी मुनी मुनी। तऽ हम सब जा रहल छियै हमर नानी गाम और हमर मम्मी के नैहर रैमा। हैठी बाली और रैयाम दुनू लगे में छै। हम 2017 के बाद आए जा रहल छी। ये बोल देती है, यहीं से बोल देना, यहीं से बोल देना। नानी नानी कोल्ड ड्रिंक ले लो। ऐसे ही मिलेगा, ऐसे ही मिलेगा, ऐसे ही मिलेगा मेरे बाप जान को जंगल। नहीं पिएगा बेटा। ले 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 यम्मी करते वही चाहिए। मम्मी के भेलै नहि। ले ले। कतऽ जा रहल छी? अपना नैहर जाइ छी। कते साल पर? रियू ने 3 साल पर। एहिठाम रास्तामे जे भैरव स्थान रहे तैठाम सब रुकलै और आदि अपन चिप्स लेलकै, मम्मी अपन किछु किछु सामान लेलकै। और हमरा लागैए हम सब जे छै से रैमामे एंट्री कऽ चुकल छियै, कियाकि भैरव स्थान जे रहे से बीत गेलै। और एहिठाम ई रैयाम के मतलब रैमा के दुर्गा स्थान रहनि और एही लाइनमे हमर अछि नानी गाम। ये रियांश का देखिए। अच्छा और मम्मी के रास्ता याद रहे और एहिठाम हम सब पहुँच गेल छियै अपन नाना गाम। नाना बाबा बैसले छथिन। अम्मा के देख ले बाबा। मम्मी कहीं छलै। देखो की कहबै। हैया ई नाना बाबा। जय कही बाबा की जय कर, जय कर बाबा की। हाँ नीचा नीचा जय कर। जय सिया राम की नीचे हाथ। जय श्री राम। रियू कही था कही जय श्री राम। अरे लंबा फैमिली के देखे जाए जा, लंगर फैमिली छ। अब सुतो। एकर जन्मो छै एहिठाम। वही रूम में भेल रही है। मौसी आपको लग रहा है पहली बार आ रही? पता नहीं क्या है इसमें। पी रहा है पेप्सी तो नहीं है। मौसी का हाथ से अहाँ पानि पी रहल छी। कोल्ड ड्रिंक के छियै? कोल्ड ड्रिंक के दीदी को ये लो थोड़ा डाल दे रही। हैया हमर नानी माँ और हम अपन नानी माँसँ 2 साल बाद भेंट कऽ रहल छी। हम दिल्लीएमे लास्ट भेंट केने रहौं और नाना गाम हम 2017 के बाद एलहुँ हँ। हैया हमर मौसी सब देखा एकदम बेकार है ना, देख इसकी शक्ल देखियो, लग रही है ना बेकार लग रही है। तेरी मौसी क्यूट है ना? कौन तेरी मौसी क्यूट लग रही है तेरे को? तोहर मौसी ने खराब छै, तोहर मौसी बड़ ठीक छौ। देखो बन रहा है ये, उंगली हटाओ, जाओ बनाओ सबका बनाओ। बना रहल छी बेकार जे कहबै शांत छै ने अपन हराइयो के शरबत बना रहल छी। की की रहै छै बच्ची के जे अच्छा सीटी निकाले जे के जा किछु अपन कऽ रहल छै। अरे अद्या नहीं करो बच्चा, मैं बना लूंगा। मैं कर दे दो। हाउस। एहिठाम आद्या हमर फोन लऽ लेलकै, कहलकै हम ब्लॉगिंग करै छी, तऽ एहिठाम ओ पता नहि किया किचनके ब्लॉग लेने छै और एहिठाम हमसब जे गप कऽ रहल छी तखन। ये मेरे मौसा है आद्या, ये मेरे मौसा है। और ये आपका कौन है? तेरे मामा आएंगे ना, इसके क्या होगा? सही से कर रही तुम, वो चेक कर रही। ये हमर मौसा जी छथिन। एहिठाम रियांशके पापाके हम सबसँ मिला रहल छियनि और ई हमर मौसा जी छथिन तिलाटसँ पहिलुक नंबरके। जय कर ले। अरे जय कर। किचन से निकले नहीं छै। एहिठाम चलै छलै हँ मैच और एहिठाम मम्मी और नानी दुनू गोटा गप कऽ रहल छै और एहिठाम एकरा देखियौ रियांश के अपन ससुर के सासुर आयल छी। घूमने हाँ। हैं? हम्म। दोबारा करके दिखाओ। नहीं, खेलने दो। वेट, सब थोड़ा सा सामने रखो। शैम्पू। इसका भी। एकटा लालो वाला लऽ लो। ओ फेर हाँ, बाइस हम देबै नमकीन ओहिमे। ऐसा नहीं खाते, खाई छियै लेकिन नहीं खाई नमकीन। ओकर कतेक दिन पीबो नहि तऽ कतबो छानि देबै किछो। मम्मी जा रहल छै अपन भगवती घरमे। हे भगवती, घर गर्दन के ठीक कऽ दियौ, की हाल भेल यऽ। नानी माँ के, तोहर मम्मी के है। की हाल भेल छै घरके, देखी गे, चमकैत रहै छलै घर। जय कह लियो, जय जय करू तो अंदर जाके जय करियो, जय, गुड बॉय। जय श्री राम करी त, हर हर महादेव, गुड बॉय। आबि जाओ, आबि जाओ, कही जय श्री राम, बाय बाय कह दी, बाय बाय भगवान। आबि जाओ, आबि जाओ, जा। चल। आइ हम अपन नानी गामके सेहो होम टूर देब, लेकिन एखन हम एहिठाम 2017 के बाद आयल छियै और ई टेरेस छियै। कनि कनि बनि गेलै हँ, पहिले नहि एते बनल रहै। ये वाला चीज पहिले नहि बनल रहै। आइ हम हिनका अपन नाना गाम घुमा रहल छियनि। केहन लागल अहाँके? बहुत बढ़िया गाँव छन। की नाम छन गाँव के? रैमा। रैमा, बढ़िया गाँव है। झंझारपुर के एकटा सुंदर सा गाँव। हमर सासुर तऽ छैहे सुंदर, हमर कनिया सुंदर, तहिना हुनकर नानी गाँव सेहो सुंदर छै। खैर, मिथिलाके तऽ बाते अलग होइ छै। अपने सब कहै छियै ने, मिथिलाके हर गाम, हर धरती, हर जमीन मिथिला ही सुंदर छै अपना आपमे। पहिलुक बेर एलखिन हँ और हम 2017 के बाद एलियै हँ। 2017 मे आज आयल रहियै से एक एक घंटा लेल आयल रहियै। अच्छा। हाँ, फेंक देलकै, किछु उठा कऽ फेंक देलकै। तखन एहिठाम ने मतलब औरत वगैरह या किछो रहै छलै हँ, गाय वगैरह रहै। एखन नहि छै किछो, कियाकि नानी माँके एखन बहुत हालत खराब छै, ताहि दुआरे इहो एखन बनलै हँ, इहो एखने बनलै हँ। भागा के लऽ गेलै। ओ वीडियो बनबै दुआरे बात अबै छै। क्यूट।